आ सबठाम मैथिलीमे हिनकर कैसेट चलैए आ अनायास हमरा स्मरण भऽ जाइए जे राम बाबू झा हमरा ओहिठामके एकटा महनीय व्यक्ति छथि जे आइ मैथिलीमे सर्वप्रथम, आब औरो कैसेट निकलैए लेकिन मैथिलीमे सर्वप्रथम हिनकर सबठाम कैसेट चलल। देखियौ, हिनकर नामे से लोग जुटै छै, ई हिनकर भाग्य छियै, ई हिनकर भाग्य छियै जे राम बाबू के नामे से लोग जुट जाइ छै। हिनकर कलाकार तऽ एक से एक छै, लेकिन किछु गोटे केवल इंतजार करैत रहै छै जे राम बाबू के कखन गीत हेतै तऽ ओ हम ध्यानपूर्वक सुनी। ई जे हम व्यवहारिक बात कहि रहल छी, जे हम देखलियै से लग हम एतऽ हमर 75वां जन्म दिवस छल आइ, ताहि दुआरे अमृत महोत्सव मनेल। एहिमे चारू गाँवके अगल बगलके 70 वर्षसँ ऊपरके सब बंधु के बजेलिए, दुपहर में सबके भोजन करेलिए आ सबके हम कम्बल देलिए, किया तऽ एखन सब शीतोष्ण समय छै, ताहि दुआरे कलाकार सबके सेहो एक एकटा कम्बल भेटक चाही। ल